जय मिथिला जय मैथिली। हम संतोष सब गोटेके प्रणाम करै छी। एकटा रचना लए कऽ आयल छी जकर शीर्षक थिक सारक जोगाड़। आशा करै छी सब गोटेके नीक लागत। नीक लागत तऽ हमर वएह पुरने आग्रह जे हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब शेयर जरूर करब, से विनती निवेदन। गाम एलहुँ तऽ कहलक सार, मिसर एहि बेर बड़ छै जाड़, हमरो लेल किछु करू विचार, केहनो कम्बल केर जोगाड़। हम कहलियनि महग बहुत छै, सस्ता नहि कम्बल छै यार, केहन केहन तऽ ठिठुरि रहल छै, जुनि बुझियौ हम बड़ बुधियार। केहनो कम्बल कारी गोर, नहि पारै छै केकरो शोर, मोट रहै वा पातर कोर, नमगर होइ वा ठमकल पोर। कहुना खेपू धधरा तापि, सूतू सगर देहके झाँपि, अगिला सालक ताकू बाट, बुझू लागल किछु दिन ढाठ। हमर बात उचित जँ मानू, हमरे कम्बल किछु दिन तानू, भेल पुरान पर गरम बहुत छै, भरि जाड़ इच्छा भरि धांगू। मोन मसोसि बैसला घूरा लग, हाथमे लऽ खोरनाठी, कहला काँच एखन हम मिसर, फेर सुखा बनब जरनाठी। बड़ कनकन्नी कोढ़ कपाबै, नहि कम्बल तऽ सिरको बेस, कोनो रंग होय सबटा चलतै, उज्जर हरियर केहनो फेस, कोनो रंग होय सबटा चलतै, उज्जर हरियर केहनो फेस, उज्जर हरियर केहनो फेस। जय मिथिला जय मैथिली। पुनः सब गोटेके प्रणाम आ बिसरब नहि, चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देब।